नमस्ते प्रणाम, हम कैलाश यादव अखन देख रहल छी अपन चैनल कैलाश मैथिली ब्लॉग। आजुक यात्रा हमरा सबके नेपालके अइ और हम 4 आदमी जा रहल छी नेपालके यात्रा पर। तऽ अहाँ सब देखैत रहब हमर चैनल पर और जुड़ल रहब और ओहि दृश्य ओहि लोकेशन सबके हम बारेमे बतायब, तऽ ताहि दुआरे अपने सब बनल रहब। अखन देखियौ हम और भास्कर भाई विदा भऽ जा रहल छी अपना घर पर से। ठीक छै, बेस आगाँ मुलाकात हेतै अगला वीडियोमे, देखैत रहब। चलू धन्यवाद। तो आखिरकार हम सब नेपाल के बॉर्डर पे आ गए हैं। यहाँ पे हमारे भाई सब गए हैं, देख रहे हैं पीछे रूम, वहीं पे भंसार कटाने के लिए गए हैं। 2-3 दिन का भंसार काटेंगे और यहाँ से फिर आगे निकलेंगे। तो ये नज़ारा आपको हम दिखा रहे हैं, अभी वर्तमान नेपाल में है। और देखिए नेपाल सरकार के अंतर्गत ये पुलिस स्टेशन आता है। आप देख सकते हैं ये नज़ारा है सिरहा भंसार कार्यालय, यहाँ लिखा हुआ है। देखिए इस बोर्ड पे लिखा है कि सिरहा भंसार नेपाल मारे सिरहा। तो आप बने रहिए हमारे वीडियो में, हमारे चैनल पे बने रहिएगा। अभी तक के लिए जय हिंद, जय भारत और जय मिथिला। हेलो नमस्ते प्रणाम, हम छी कैलाश यादव। फाइनली हम सब हिलासी पहुँच गेल छी। भरि राति रेस्ट केलहुँ हेँ आओर सुबहमे पूरा स्नान तस्नान कऽ कऽ पूजा पाठ कऽ कऽ फ्रेश भऽ कऽ तैयार भऽ गेल छी। देखियौ हमर मित्रगण सब सब तैयार छै आओर हमसब अखन जा रहल छी बाबाके दरबारमे आओर बाबाके दरबारमे जाकऽ पूजा पाठ करब आओर आशीर्वाद लेब आओर सङ्गे अहाँ सब गोटेके एहि वीडियोमे देखायब जे की नजारा छै की दृश्य छै। तऽ अपने सबके किछु कहबाक बाबाके? एहिसँ 10 मिनट है, हमसब जा रहल छी पैदल। हँ, एहिसँ पैदले 10 मिनटके रास्ता छै। तऽ हमसब विदा भऽ रहल छी, अहाँ सब बनल रहब वीडियोमे। चलू आगाँ अपना सबके भेंट मुलाकात हेतै। चलू तऽ देखियौ हमसब नीचा एलहुँ हेँ आओर दादीजीके रूममे हमसब भरि राति रहलहुँ। आ दादीजी छै कनिके मैथिलियो बुझै छै। देखियौ दादीजी छथिन आओर कहै छथिन दादीजी एहिसँ जे 10 मिनट लागत, तऽ की करबै अहाँ सब आरामसँ जायब, आरामसँ पूजा पाठ करब, तहन फेर अबै छी मुलाकात करब दादीजीसँ। हाय कऽ दियौ दादी एक बेर। ठीक छै तऽ चलू हमसब। ठीक ठीक। एहिए जे छै ने ठण्डाके महीना छै, चारू तरफ कुहासा लागल छै आओर हल्का हल्का ठण्डा लागि रहल छै। नहि यौ पंखा चलबैके कोइ काम नहि छै, पंखा कहियो चलते नहि, पंखा लगले नहि छै, अहाँके साफे नहि कटत, मच्छर नहि काटत। पहाड़के ऊँचाइ पर छै ने, ताहि दुआरे। देखियौ नजारा, ई सब होटल सब छै, ई सब सबटा होटल सब छै। हमसब जा रहल छी नीचा, बनल रहू वीडियोमे। देखियौ केहन पथरीली रास्ता छै, बहुत डेंजर रास्ता छै यौ, बाप रे। काल्हि जे एलहुँ एते कष्ट भेल, एहने एहने रास्ता पर हमसब एहने एहने रास्ता पर गाड़ी चढ़ौलियै यऽ आ एलहुँ हेँ, बहुत कष्ट भेल। लेकिन खैर बाबाके दरबारमे जा रहल छी तऽ कोनो कष्ट नहि। तऽ चलू बनल रहू अहाँ सब अपना ब्लॉगमे। बोल बम बोल बम बोल बम। देखियौ नजारा, श्रद्धालु भक्त लोकनि सबके भीड़ देखियौ। ई पूरा पहाड़ के तर में छै। चलू हम सब पूजा कऽ ऊपर जा रहल छी फेरसँ। देखियौ बाबा एक सहारा है। देखियौ श्रद्धालु भक्त सबके भीड़, बहुत सुंदर नजारा, बहुत बहुत नीक लागि रहल है, बहुत नीक लागि रहल है। जे रास्तामे कष्ट भेल सब भुला गेलहुँ। महादेव।